कनिया, ये छोटकी कनिया, एक रत्ती चाय दिअ ने बना कऽ, कखनसँ कहि रहल छियै। आँय, एक मिसिया आबक पुतोहुके साउस मायके डर नहि, बुझलियै? हमसभ तऽ थर थर कँपै छलियै हन साउस मायके डरे। जेँ कि चायके टाइम भेल, चाय दौड़ कऽ। आँय, खाय लए बैसलनि तऽ झट दऽ खेनाइ, पानि आगूमे। आ आब आइ काल्हि एको मिसिया कोनो फिकर नहि। अपने खेलहुँ पिलहुँ सुतलहुँ आराम केलहुँ भऽ गेलै। साउस मायके कोनो चिन्ता नहि, बुझलियै? हँ हँ, चाय दिअ कनि बना कऽ आ कनि पानिओ दिअ, बुझलियै? आँय, हम कत्ती काले नहा कऽ बैसल छलहुँ हन, तहन हौए अपनेसँ खेनाइ परसि कऽ लेलहुँ। हमरा सभके बाट रस्ता तकैत रहै छलियनि, कखन नहा कऽ एथिन, कखन खेनाइ परसि कऽ देबनि। साड़ी कोचिया कऽ, खेनाइ कऽ कऽ, दतमनि कऽ कऽ, सभ चीज आगू पाछू केश खोपा सभटा करियै। आ आब कहलकै नहि। आ कनि बुच्ची दाइके फोन लगा कऽ लैयौ तऽ कनि देखियै केहन छै। घंटी दै छै। हेलो, की हाल चाल? खूब आनन्द रहू, सोहागवती रहू, खूब खुश रहू। सब बढ़िआँ छी? हँ हँ, नहि की कहब, कखनसँ बैसल छियै, कहै छियै चाय बना कऽ दै लए, उएह आब एलखिन हन, बनबै छथिन, बुझलियै? तोहरवला कोनो छै एहिठमन? आँय, कखनसँ कहै छलियनि कनि दाइके फोन लगा कऽ दिअ, कनि दाइके फोन लगा कऽ दिअ। बच्चा सभके कहिया गर्मी छुट्टी हेतौ? हँ, गर्मी छुट्टी हेतै तऽ सभके लऽ कऽ चलि अबिहेँ। हँ, कनिआ छै ने, एहिठाम छै कनिआ, कतऽ जेतै? नहि नहि, कनिआ नहि कतहु जेतै। हँ हँ, बच्चा सबके छुट्टी हेतौ गर्मी छुट्टीमे, चलि अबिहऽ। आ या कनिआ से एलियो ये तऽ कनि बात करियौ तऽ। दाइ, दाइ अहाँसँ बात करतै।